देखियौ कहलहुँ कि जब अङ्गना घर बाहरे देलहुँ बर्तन आर माइजे देलहुँ आब हम जाइ छियै घास ले अहाँ जे छै से खाना बना लेब माय हमरा बुते कुछो नहि हैत करल बड कपार दुखैया धुआं लगमे जेबै तऽ एकदम से हमरा खोखी से बर्दाश्त नहि या पेटोमे दुखैया माय हमरा सुतऽ दिअ ने खाना बना कऽ जे हम रखै छियै आ परसि कऽ भरि थारी खाइ छियै तखन अहाँके पेटमे दर्द नहि उठैया नहि माय तखनी भूख लगल रहै छै तऽ दर्दके थाह नहि पबै छियै खा लै छियै दाय गे दाय आँय कते कम कोढ़नी सब भऽ गेलै केहन बेमारी वाली सब हमरा पुतहु घरमे आबि गेलै बड़की ये बड़की हमरा तऽ लगैया केहन कपारमे सटि गेलै हमरा बेटा सबके एहन मौगी सब से नहि जाय माय की कहै छियै कहलहुँ जे आब तऽ अङ्गना घर हम कहिए देलियै बर्तन सब माजि देलियै आब दूरा पर जाइ छियै सानी आर लगबै लए भैंसीके लेकिन अहाँ आब खाना बना लिअ माय हमर कपार लागैया दुई टुकड़ी भए जायत बहुत दर्द बहुते दर्द करै छै दाय गे दाय हम की करौ से नहि जान केहन कम करनी दुनू पुतहु हमर आबि गेलै आँय दुनूके जे छै से बेमारी भऽ गेलै ओके माथामे बेमारी ओके पेटमे बेमारी आ बना कऽ जे खाय लए रखै छै तऽ दुनू भरि भरि थारी परसि लै छै खा लै छै पता नहि कोन बेमारी भऽ गेलै कि हमरा बुझाइ पड़ैए कोनो मौगीके नजर लागि गेलै हमरा घरपर ये आँय ठीक छै तऽ जाइ छी हम दूरा पर आब सानी आर लगा कऽ आबै छियै तब खाना बनेबै की करियै अच्छा हेतै माय जाओ ठीक छै जाओ। माय हमरा तऽ माथा नहि काम करै। माय सुनू ने की भेल? अहाँ सबेरे भनसा करब जे भूख लागल छै हँ आबै छियै एकदम गरमे गरम अहाँ जे छै बना देब आ एकदम जे छै से छौंक कऽ धिपले धिपले खा लेब दुनू गोटा। अच्छा हेतै जाओ पता यऽ बनल बनल बनायल मिलै आगू आगू आ खाइ छियै खाइ पड़ल रहै छियै छियै हँ ओहिना के सब दिना बुढ़िया के बकनारि बनबैत रहबै बनबैत रहबै बैठल बैठल खाइत रहबै खाइत रहबै टेंशने आ नहि छै बुढ़िया के जत्ता मे पिसबैत रहबै करैत रहै काम किया जेतै गोबर करची करै लए किया जेतै भनसा करै लए बुढ़िया छै अखनी जमाने छै तऽ हमरा आरके किया काम करियै वएह ने जहिया कनिया कनिया हाँ दादी कतऽ है साउस नहीं है अगना में नहि छै बैठू ने बैठू बड़ा आनि के दै छी रुकू बैसले तऽ रहै छी कनि कहलियै एकटा समाद छलै बुझलियै लिअ ने बैठू ने तब कहब कहू कहली हाँ जे एकटा समाद छलै बेटी फोन केने छलै अहाँके हाँ हाँ हमरो पोती नहि बसै हो गाँव में हाँ हाँ तो उहे नंबर से फोन के पति वाला मोबाइल से एकर बेटी ललमुनिया के हाँ कहलके कि माय के जे एना एना बात जे कुछ पैसा कौड़ी के जरूरी है तो कहलके जे भेज देला कतौ से कर्ज उर्ज उठा के नया घर बनेलके है ना पुरना घर के तोड़ि देलके आ नया घर बनेलके हन तब कर्जा बिहान भऽ गेली हन ईटा नहि बालू माय एकटा सिमटी बात सब। कहू तऽ ओकरा कर्जा भेलै हम ओकरा ओतऽसँ कर्जा उठा कऽ दियै दोछिया के लाज नहि होइ छै हमरा आरके अपना घरमे की ने बीतैये एक पैसाके लागी आब की करबै कनिया आ बेटी है तऽ बेटी के करबे करतै ने नहि हमरा आरके नहि दिअ सकबै हम नहि देबै एकोटा फुट्टी कौड़ी आ नहि नहि देबै दियै लए देबै ओकरा पैसा हाँ, कौड़ी एकटा तऽ हम अपन जमीन पर से तऽ माटि उठा कऽ तऽ देबे नहि करबै आ पैसा तऽ बड़ी दूर के हाँ। बात भऽ गेलै आ ओकरा तऽ एतऽ टपैयो लए नहि देबै आ अयबो करतै तऽ खाय लए देबै आगू भऽ कऽ देखियौ अब अहाँ सबके मर्जी हमरा जे समाद कहै के छल से हम कहि देली हैं? सास या तऽ सास के कहि देबै ई सब बात जेना नहि आयल छलै कुबरी दादी माय हे ई बात ध्यान राखब हमर साउस के ओ ओकर बेटी वाला बात नहि कहब हमरा आरके अपने कहि देब आइ नहि, दीदी नहि। अपना आरके कर्जा उठा कऽ दऽ देबै चुपे चुपे ओ तऽ अपना आरमे जानि लेबै ओ अपना आरके देबै कि नहि देबै से अपना घरमे हाँ फैसला करि देखियौ लेबै। हमरा समाद दै के छल हम दऽ देली अच्छा, हेतै। हमरा फेर बाद में नहि कुछो कहब नहि, लेकिन नहि, नहि। कहिए देबै साउस के अच्छा हेतै चलै कहि देबै छी कहि देबै हेतै, चलै जाउ। छी कनिया ठीक है हेतै हेतै जाउ ठीक है आबैत रहब घुरै हाँ फिरै हाँ आबैत रहब आबैत रहब बाप रे बाप देखी हाय हमहूँ के कहि दै छियै दीदी बुझलियै हाँ ओकरा एकटा फुटी कौड़ी नहि मिलतै आ ई बात अपन बुढ़िया के पता नहि चलबाक चाही ई कुबरी बुढ़िया नहि तऽ ओ जतऽ से कर्जा हो बर्जा हो लोक से जमीन जथा बेच कऽ घरमे से दालि चाउर बेच कऽ ओ अपन बेटी के देबे करतै ओ अपन बेटी के दुखमे नहि देख सकै छै बुढ़िया ताहि दुआरे ओकर कान तलक ई बात नहि जेबाक चाही गे माय गे माय आब सब काम भऽ गेलै भैंसीके सानियो आर लगा देलियै आब जाइ छियै खाना उना बना लेबै गोर लगै छियनि माय गोर लगै छियै खुशी रहू कनिया खुशी रहू ठीक छी ना हाल समाचार ठीक है ना बज्जर खसौ की ठीक रहबै माय जा एना किया बजै छी कोन सैया डाही भैया डाही जनमलबा डाही हमरा गैर थोपि कऽ नजर लगा देलक हमरा घरमे दुनू पुतहु हरदम तऽ झुरझुराइत रहैया एगो के पेटमे दर्द एगो के माथामे दर्द है केहन बात बजै छी दुनू पुतौ तऽ केते नीक हँसै छल खेलै छल खन। माई की कहै झूठ छथिन? बोले तऽ अहाँके शरम लाज नहि होइ है ये सब दिन के लेकिन झूठी के झूठिए रहि गेलै कुछो से कुछो बाजैत रहै छी। माय अखनी एलियै हन अंगना घर बर्तन बास कऽ लेलियै आ कहलियै कनिया खाली खाना बना लिअ से तुरत्ते ओकरा दर्द उठै छै नहि बनबै छै हे, आ दुनू टाइम दर्द उठै हे निया हे निया रास्ता छोड़ि दो गाड़ी घोड़ा सब जेतै। हाँ माय दर्द उरद कुछो नहि उठल है पुतहु के केते नीक पुतहु है सब रंग के काम करै है कहाँ दूर खाना बना के खिबै है सेवा पानी करै है पुतहु दुनू मिल के माथा में तेल कऽ दै है कंघी कऽ दै है आब ई से कथी करब? माय ये माय ये एना करते रहे त त बुझियो कि जे हमर भागे चमक गेलै काया जरल रहलै जे कहियो हमर पुतहु बना कऽ देलकै। दुनू साँझ माय खाना बना कऽ आ रखै छै तऽ हमर दुनू पुतहु एक एक थारी परसि लै छै आ खा लै छै बस जे छै से पेट दर्द माथा दर्द लऽ कऽ रहै छै आ देखै छियै अखनी दूरा पर से एलियै हन आब जेबै तऽ खाना बनेबै। देखियौ ओकरा कोनो माथा दर्द आ पेट दर्द नहि होइ है ओ दुनू मौगी जे अहाँके पुतहु है एक नंबर के काम चोरनी है काम के डर से बुझियौ सब ढारस देने है नाटक देने है। हम गेलियै तऽ कते नीक हँसै छलै हमरो सामने में दर्द छटपटैते ने दर्द से। अच्छा ई बात छै माय तऽ चलथिन तऽ हमरा देखा दै लए। चलू अगर ई बात सच होतै तऽ कथी करबी? आँय? आँय? तऽ जे कहथिन से हिनकर बात हम मानि लेबै। चलू। आ नहि तऽ हम चलू बुझबै अहाँके पुतहु के असलियत की है से हम बता दै छी। चलथिन चलथिन। चलू आउ हमरा गे साथे। मैया ई आउ दूध हमरा से साथे साँचे बता से दै अखनी छी। दूध के दूध आ पानि के पानि। में मिलैले देखलियै माय ये माय देखलियै आँय? ठीके कहलखिन ई। हम कहै छलै तऽ कहै छै नहि कुबरी बुढ़िया झूठ बोलते कुबरी बुढ़िया झगड़ा लगेते नहीं लेकिन माय। आज से तऽ देखलै ना देख लेलियै। तोरा दुनू पुतहु के ने माथा दर्द होय ने पेट दर्द होय। ठीके ई कहै काम चोरनी हो पुतहु काम चोरनी काम के डर से ये ना ढारस से धरे कहिए सब। माय जे हम दुनू टाइम भानस भनसा सब काम काज करै छियै आ दुनू मौगी भरि भरि थारी खा लै छै तब कन बेमारी उखड़ि जाइ छै। हाँ आँय? देखली ना? हाँ देखलियै माय आइ आब हम एकरा एकरा ढारस और नाटक बढ़िया से ठीक कऽ दी हम जाइ छी हमरा अपने पुतहु खोजत हो। ठीके कहै छी। तोरा सबके ओकर पेट में दर्द है ओकर माथा में दर्द होइ छलो अब सब जे छै से इएह झाड़ू से झाड़ि कऽ सब बेमारी हम छोड़ा दै छियौ। माय आँय? ई निराशी सब जे छै से हमरा खटबैत खटबैत जे छै से माथा खायलो नहि पचै दै छै। अखने भखर हमर तुरंते कपार आ पेट दुखनाइ ठीक भेलै। ओ हाँ। अखन ठीक भेलो। हाँ। आइ हमरा तऽ जे छै से नहि होते रहै कुबरी माय तऽ हमरा जानबो नहि हल्का करती। हल्का माय। कनि शुरू भेल जाइ छै। आ हमर कपार दर्द भगबै खातिर नाचै रहियै। हाँ तऽ बढ़िआँ से चल राखि दै छौ ने। आँय अखन जो कुबरी माय नहि हमरा कहिता रहै तऽ आओर हम खटैत खटैत हमरा बुझाइ पड़ैया कि हमरा जे छै से मारि कऽ ई फुलबरिया के भेज दैत रहै। आँय की बुझै छौ तोरा? अहाँ के कहलक माय अहाँके? कुबरी बुढ़िया हमरा जे छै अखन आबै छलहुँ तब हम जे छै कहलियै माय हम जाइ छी जल्दी खाना बन तब कुबरी बुढ़िया कहलकै कि से गे मौगिया पुतहु कऽ धऽ कऽ दै छौ आ तू जेबही खाना बनबै लए। ओकर तऽ खानदान सुडा भऽ जेतै, ओकर भाय मरि जेतै। ओकर भाय मरि जेतै ओकर भाय मरि जेतै गे ओ धोचिया बुढ़िया सब। झूठ कहलक ये हमरा आरके कुछो नहि कहलियै ये। जल्दी आब खाना बना अब आइ से जे छै से नहि हम झाड़ू बारू बाप कुछ रे नहि हम बाप, करबो। हमर माथा और दुखा सुन। लागलै। बेमारी रहो कुछो रहो अब चल जो अब दूरा पर एगो दियादनी सानी पानी भैंसी के सबटा करिहे आ तू जे छै से सब अंगना के काम कर बड़की बड़की दूरा पर चल जाओ आ छोटकी सब अंगना के काम काज कर। माय आब माय हम माय नहि माय किछो करि माय सकै। माय हमरा नहि कहू किछो करै लए हमरा बड़े कपार दुखाए गे लगल। धोचिया पहिने अखनी हम दुनू के जे छै से तोरा हम बढ़िआँ से बढ़िआँ से अथी कर रहल छी बढ़िआँ से हम कर रहल छी तोरा के बुझा दै छौ। आँय? बेमारी माथा हम दुखवा दै छौ तोरा जे छै दर्द करवा दै छौ अखनी। माय, माय, आँय? कथी होइ छै? आँय? केकरो भरि गाँव के अंदर मे केकरो नहि एहन पुतहु होतै। अरे सास से काम करेतै आ पुतहु सब जे छै से बैठल रहतै भरि भरि थारी खाय में बेमारी छूट जाइ छलै। छोटकी हमर टांग तोड़ि देलक ये। टांग के तोड़ि कऽ राखि दै छौ। तोरा एक बेमारी तोरा भेलको। अखन हम निकालि दै छौ धोचिया सब। आब खाना बनेबही? आँय बोले के बोले के खाना बने बनेबै बनेबै जे कहबै से करबै। सब अंगना के काम घर करबही? करबै। दूरा पर सानी पानी माल के जते छेम छेम सब करे जेबही? सब करबै। आँय? हमरा साथे जे बाध बन जेबही घास भूसा ले? जेबै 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 जेबै। हाँ आब अइलै ऊँट पहाड़ के नीचे कहै छै कि जे लाइत के भूत जे छै से भूत बात से नहि भागै छै भूत जे छै से लाइते से भागै छै। आब दुनू कर आब हम आबै छौ हाथ पैर धो। हमर टांग टूटि गेल छै। तोड़ि देबो। प्रभु देखी जो ने बगल में मार के छिया के मारलो तो तोया कर। सुनू ना हमर टांग टूटि गेल छै हम केना करबै? हमरा के रे पर मारना छै। छी कहिनो कहिनो कऽ बनबै लए, नहि तऽ बुढ़िया एतै तऽ फेर 10 चोटीके मारि मारत। जाइ छी खाय लए बनबै लए।